ओ my God, बच गेली साला, एक्सीडेंट कर देत। राम गोपालपुर में ना। अरे लौंडा पार्टी खत्म भए गेलो भाई, चल चल चल। नमस्ते नमस्कार साथी सब, अहाँ सबके स्वागत है हमारे यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पर। तो साथी सब, अपने सबके बता दू, आइ है ना गणेश पूजा हम सब देखे के लेल जा रहल छी। काल्हि खुना रहल गणेश चतुर्थी, मगर आइ है ना हम सब मेला देखे जाइ छी। हमनी के एरिया से कनिका टाँडा है, राम गोपालपुर है, ताहि के लेल है ना हम हमर पार्टनर राजू ना मेला देखे के लेल जा रहल छी राम गोपालपुर। चलू, केना केना होइ है, की की आइ देखायब पायब, देखब छी अपने सबके। देखी पछाड़ी बाइक अथी गाड़ी आने बुझे। गाइस, अभी हम सब स्मृति चौक पे आए ना, स्मृति चौक पे अहिबने है ना, बहुत यादगार पल बीतल अब हमनी सबके। ये हमनी सबके स्कूल है, बहुत याद है अब ये स्कूल के बाद। 6 7 साल 8 साल हो गए स्कूल छोड़। शादी सब अभी हम सब है ना बिस्बिट्टी के भट्ठा में आ गए ना। देखी थी भट्ठा बिल्डिंग कंस्ट्रक्शन। अब देखिए साथी सब, ई लक्ष्मीपुर आ बसबिट्टी के उधर बा स्विमिंग पूल बन गेल हो। केना जा तो मोटरसाइकिल हैं। देखियो, चुलुंगा पुला पर हम सब जा रहे हैं। टूटल है, बीचे में टूटल हो, टूटल रहते तो गेल रहे। देखिए साथी सब, यार टूटल टूटल है झुलुंगा। बैचो बैच के वही है ना, तो गिर पर नाना गांव में चल गए। वही तो चल ओकरा हमें वहां जाए दे यार लोग। ये मुंह पानी ले जाए। देखिए साथी सब, ये है ना झुलुंगा पुल लगा टूट गेल रहल, अभी बनले ओकर रसरी से ना रे। सब ई लक्ष्मीपुर गांव है ना, हमारा मामू गांव है। अब वो वीडियो न बनाए। देखिए साथी सब, है ना बिचला चौक पे आ गए। ए बॉय, चौको देते देखो देखो, गर्दा गर्दा हुआ मेला है कि नहीं से मन से नहीं पता, तो यो आयल छी रॉयल काल हाई साउंड बॉडी और मेला आओ। ये पार्क है, धीरे धीरे देखिए गाड़ी सब है ना। मेला हो चले अब हम बाजार में भाई, रोज ना बाजार है ना वही मेला में। ये देखिए, ये मेला जमलपुर आइए अभी तक ना। काम नहीं दे भाई। कथी ऑर्केस्ट्रा के कथी? सूट हो जाता देखिए एगो बउआ सब खेले वाला यहाँ पे मेला के दृश्य हवे बात है। देखिए साथ सब पैदल जा रहल छी मेला देखे, आई हम भतीजा हम देखी। गाड़ी ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा न राम गोपालपुर में ना सारी सब आप जाए ना मेला में एंट्री कर छी बाबा के दर्शन कर जाए गणपति बाबा के, सब गोरा बोल दी गणपति बाबा की मोरिया। चलो इस साइड जाए साइड बाबा के। देखिए चौल बीच एरिया राम गोपालपुर के। गाड़ी सब आवे ना पहिले बाबा के यहाँ सबके दर्शन करा नाच मेला चल चल खत्म। ए खत्म, ए लौंडा पार्टी खत्म भए गेलो भाई। चल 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 ये भागे लगे। देखिए मेला देखे कत एवं शॉपिंग सेंटर महिला गैरेज। तो साथी सब है ना, अभी लौंडा पार्टी वाला नाच खत्म भेल, तऽ आब हम सब है ना जाय लागी छी घर। पहले देखिए साथी सब, आब हम सब जा रहल छी अपना घरे। बाइक स्टार्ट भऽ गेल। बोल या चलो, मेला खत्म तो हम सब खत्म। स्लो चलो ना, स्लो। देखिए इतने भीड़ वाला है मेला देखिए। और ये गांव के आदमी सब है ना, अभी आइए रहल ना मेला देखे के लिए। देखिए, बस वही है ना, एगो गीत बता रहल है ना। गीत बजवा देलकै। ए सरकारी बाजार भाई। तो नमस्ते साथी सब, अपने सब कहे ने आई के मेला पूरे गणेश पूजा देखलिए, तो केहन लागल है ना, अपने सब प्रतिक्रिया दियो। एहने एहने वीडियो देखे के लेल ना हमरा साथे जुड़ल रहू। आ सब गोरा बोल दियो जय श्री गणेश, जय श्री गणेश। तो सब गोरा आओ तो कमेंट बॉक्स में लिख दो, अपना भाई के ना साथ सपोर्ट कर रहे हो। अभी कंटिन्यू है ना ब्लॉग देखते वक्त चैनल पे, अपना यूट्यूब चैनल पर मिस्टर राजू कुमार, तो फेसबुक पेज पे अपने सब सब्सक्राइब कर दियो। Thanks for watching this video. मिली नेक्स्ट ब्लॉग में। जय श्री गणेश।